आशक इजोत में अहाँ के स्वागत अछि। यह कार्यक्रम हमरा के एकटा अवसर प्रदान करै छथि कि हम बाइबल सँ जुड़ल चीज के अध्ययन कऽ सकी आ यह जानू कि हमरा जीवन के लेल परमेश्वर के इच्छा की अछि। ई उद्देश्य के संग हम यह कार्यक्रम अहाँ के लेल प्रस्तुत कऽ रहल छी। कृपया कऽ कऽ देखू आ सुनू ताकि परमेश्वर अहाँ के जीवन के मार्गदर्शक ठहरैक। हे प्रभु यीशु हे तारन हारा, हे प्रभु यीशु हे तारन हारा। यूहन्ना के तार देलौं, लाजरस के प्राण बचैलौं। यूहन्ना के तार देलौं, लाजरस के प्राण बचैलौं। मरथा के आश पुरेलौं। हमर थिकौं अहाँ बड प्यारा, हमर थिकौं अहाँ बड प्यारा। हे प्रभु यीशु हे तारन हारा, हे प्रभु यीशु हे तारन हारा। सकल निधान करुणा निधि यीशु, सकल निधान करुणा निधि यीशु। कनेक अहाँ इम्हरो नजर फेरू, कनेक अहाँ इम्हरो नजर फेरू। जँ अहाँ नहि देखब त के हमरा देखत, जँ अहाँ नहि देखब त के हमरा देखत। दुखक काल में के हमरा सेवत, दुखक काल में के हमरा सेवत। सत्यक बाट देख ल चलू हमरा, सत्यक बाट देख ल चलू हमरा। हे प्रभु यीशु हे तारन हारा, हे प्रभु यीशु हे तारन हारा। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। अहाँक तऽ स्मरण होइत, याद होइत जे हमरा सब अखन दोसर पत्रसक पोथीके अध्ययन कऽ रहल छी। आजुक दिन हमरा सब दोसर पत्रसक पोथी तकर 2 अध्याय के 4 पद के मात्र देखब। एहिठाम एहि तरह एहि बातक हमरा लोकनि आरंभ कऽ सकलहुँ हेँ। ओहि झूठा शिक्षक सभके अभिप्रयोजन की रहनि? हम अहाँ से कहै छी जे समोन पतरस एहि बातक एहिठाम बाजि रहल छथि। ओ सब एहि दुआरे ई सब कहै छथि किएक तऽ हुनका सभक मन बड अत्याधुनिक भऽ गेल रहनि। जे मन ईश्वरसँ लोकक अलग कऽ दैत अछि, अर्थात लोकक मन ईश्वर विहीन भऽ जाइत छनि। आर यएह बात हुनका सभक अंतर्मन में आकारक पूजनक कारणे आयल रहनि। ओ सब ई बाजैत रहैत कि हमरा लोकनि जे कऽ रहल छी से नीक अछि। आ यएह बात लोकक मनक लालची सेहो बना दैत अछि। आर यएह लालचीपन मनुखके परमेश्वरसँ अलग कऽ दैत अछि आ संसारक आकार प्रकारक दिस अनेरे घसीट कऽ लऽ अनैत अछि। कहियो कहियो तऽ इएह रहैत अछि, ओ सब पद पयबाक लालचमे फँसि जाइत छथि। आजुक युगमे, आजुक संसारमे सब ठाम अहाँ देखबे के पायब कि बहुत लोग एहि चक्करमे रहैत छथि कि कोना कऽ पैघ पद पाबी। एहि संसारसँ ततेक हुनका लगाव भऽ जाइ छनि, हुनका लागैत छनि कि कहियो ई संसार हमरासँ छुटबे नहि करत। एहि दुआरे लोकक नीचाँ कऽ कऽ अपनाके ऊपर करबाक चक्करमे लोक रहैत छथि। ई बात सबठाम विद्यमान अछि, सबठाम देखल जा सकैछ। आ एहि सबटा बातक जड़मे टाका रहैत अछि कि कोना कऽ आर बेसी टाका कमाबी, अर्थात धनक लालच। हमर मित्रवर, हम एहि बातक लुका कऽ नहि बाजि रहल छी, हम अहाँके एहि बातक अर्थात झूठा शिक्षक सभक एहि उदाहरणक दऽ रहलहुँ हेँ। आजुक दिनमे बहुत शिक्षक एहि तरहक छथि। ओ अहाँके लग आबि कऽ बजताह कि जँ अहाँके जेबीमे टाका नहि रहत तऽ कहियो अहाँ कोना भोजन करब, अहाँ की खायब, अहाँ कतऽ रहब। अहाँके मनक ततेक टाकाक दिस आकर्षित कऽ देत, एहि दुनियाके झकझकौआके दिस आकर्षित कऽ देत कि अहूँ ओम्हरे सटकि कऽ चलि जायब। हम एकटा नामी मसीही पत्रिकामे एहि बातक पढ़ने छलहुँ हेँ। ओ एकटा नीक प्रचारकक विषयमे अंकित कयल गेल रहनि कि जहन हुनका जिंदगीमे गरीबी भेलनि तहन बहुत लोग हुनका एहि बातक आबि कऽ कहलनि कि यौ अहाँके की भेटल, नामी प्रचारक बनलासँ अहाँके की भेटल, अहाँ टाका नहि कमेलहुँ, आब अहाँके तऽ दुर्गति बड खराब अछि, आब कहियो अहाँ की करब। हुनक मोन विचलित भऽ गेलनि आर ओ एम्हर ओम्हर भऽ गेलाह। अर्थात टाकाक दिस, दुनियाक लालचक दिस हुनक मोन फँसि गेलनि आर ओ परमेश्वरक वचनसँ दूर भऽ गेलाह, ओ परमेश्वरसँ दूर सेहो भऽ गेलखिन। आ जेना कि ओ बजलाह, अर्थात प्रचारक बड उत्तेजित और बड प्रखर बुद्धिके छलाह। आब हमरा लोकनि हुनक कने दोसर पक्षक देखैत छी जे नीक रहनि आर ओ लगभग 45 मिनट धरि सम्पूर्ण श्रोताके अपना दिस आकर्षित कयने रहलाह। ओ कोनो बाइबिलक पद नहि पढ़लाह आ नहि पाठ्यक्रमक सेहो 3-4 बेर पदक खाली कोट कयलथि। आब एहिठाम हम ओहि बातक राखि रहल छी। एहन बहुत तरहक प्रचारक छथि जे एहि तरहसँ प्रचार करैत छथि कि हुनका खूब नीक लागनि, जाहिसँ लोग हुनका टाका खूब देन आर हुनक जेबी भरनि, किएक तऽ हुनक मनक अनुसार वचन दऽ रहल छथि, परमेश्वरक वचन परमेश्वरक मनक अनुसार नहि दऽ रहल छथि। 4 पदक खाली कोट कयलथि आ 175 बेर अपन बातक बतौलथि। ओ प्रभु यीशु मसीहक नाम मात्र अतेक कालमे 11 बेर लेलखिन आ 175 बेर ओ अपन नाम लेलखिन आ प्रत्येकमे ओ अपने बातक राखलखिन। प्रत्येक 2 मिनटक बाद हँसी मजाकक कथा कयलथि। ओ एकटा जोकर जकाँ लागैत छलाह। ओ नहि लागैत छलाह ओ परमेश्वरक प्रचारक छथि आ परमेश्वरक वचनक ज्ञानी छथि। हास्य अभिनेताक जकाँ ओ लागैत रहैत। आ जहन हकार देवल गेल छल, लगभग 25 युवा एहि बातक उत्तर देलनि आ हुनका हकार पर आगाँ प्रचारकक लगमे लऽ गेलखिन। एतद हमरा लोकनि देखै छी कि आजुक युगमे अहू तरहक एकटा प्रक्रिया चलि गेल अछि। मुदा कोन बातक लेल लोग एहि तरहक काज कऽ रहल छथि? अपन नामक लेल, अपन नामक ऊँचा उठेबाक लेल, टाकाक लोभक लेल वा संसारमे अपना आपके स्थापित करबाक लेल। जहन प्रभु अहाँके स्थापित कऽ रहल छथि तहन किएक अहाँ कोशिश कऽ रहल छी कि अपना मनसँ, अपना दिससँ एहि संसारमे हम स्थापित भऽ जाउँ? ओ सब सुसमाचार नहि सुनाबैत छलाह। और इएह किछु अछि आजुक युगमे। हिनके हम मिथ्या शिक्षक बाजि सकलहुँ हेँ, झूठा शिक्षक बाजि सकलहुँ हेँ आ अनेरेक शिक्षक बाजि सेहो सकलहुँ हेँ। हमरा देशमे अखन मान्यता अछि जे अधिकांश कलीसियाक सदस्य सुसमाचारक नहि जानैत छथि आ जहन ओ सुनैत छथि तहन ओ एहि बातक बुझनाइ के कोशिश करैत छथि। आब देखियौ कि ओ लोग सब कलीसियामे जाइत छथि मुदा ओ सब सुसमाचार की अछि तकरा नहि जानैत छथि। ई कतेक दुःखक गप थिक। आ जहन ओ सुनैत छथि तहन हुनका लागैत छनि कि हम कतऽ जाकऽ एहि बातक सीखी। आब देखियौ, परमेश्वरक वचनक लेल बहुत लोग भूखल पियासल सेहो छथि। आजुक युगक यह दुःखक अछि। बहुत देशक जाय कालमे हमरा सब रहै छी। आजुक युगमे बहुत झूठा प्रचारक घुरैत फिरैत छथि, तैं आजुक युगमे ई एकटा चेक के काज करैत अछि, अर्थात टाका के एकटा कुंजीक रूपमे काज कऽ रहल अछि कि कोना के बातक मीठ बना दिएक, कोना के बातक चटपटी बना दिएक, कोना के बातक एहि तरह बना दिएक चटनीक जकाँ, जाहिसँ कि लोक खा कऽ खूब कहैक जे हँ बड सबदगर अछि। परमेश्वरक वचनक अहाँ अपना दिससँ वा हम अपना दिससँ चटनीक जकाँ सबदगर बनाबैके प्रयास नहि करी। ई प्रयास वह करैत छथि जे झूठ शिक्षक छथि, जिनका परमेश्वरक वचनक ऊपर कम मुदा संसारक बातक ऊपर पूर्ण भरोसा छनि आर हुनक प्रचारसँ लोक प्रभावित भऽ जाइत छथि आ हुनके जकाँ चटकार वाला वचन सुनबाके कोशिश करैत छथि आ तकर प्रयास करैत छथि। आ जँ हम सुसमाचारक बता रहल छी तऽ जे बात परमेश्वरक पवित्र वचनमे लिखल गेल अछि तकरा ओही रीतिसँ बतेबाक आवश्यकता थिक जे वास्तवमे सुसमाचार की थिक। प्रत्येक लोक, जतेक लोक परमेश्वरक धियापुता छथि, हुनका एहि बातक बड़ ध्यान देबाक छनि आ इएह प्रशिक्षणमे सिखबाक छनि कि कोना कऽ हमरा लोकनि एहि बातक कऽ सकी। प्रशिक्षण करियौ जे विश्वासमे ओ कतऽ छथि आ लोभमे पढ़ि कऽ ओ एहि बातक नहि कऽ रहल छथि। तहन एहि तरहक शब्दक प्रयोग ओ कऽ रहल छथि जे शब्दक प्रयोग नहि करबाक आवश्यकता अछि। दोसर शब्दमे झूठा शिक्षक सब टाकाक लेल ई बातक कऽ रहल छथि आओर एहि तरहक उघाइ ओ कऽ रहल छथि, अर्थात हुनक उघाइक ई साधन भऽ गेल छनि प्रभुके सुसमाचार। ई सुनि कऽ बुझियौ कतेक दुःख लागैत अछि। प्रभुके एकटा महान प्रचारक, प्रभुके वक्ताके एकटा महान जानकार लोग, प्रभुके वचनक एकटा महान विद्वान एहि बातक बड़ दुःखक साथ अभिव्यक्त कऽ रहल छथि। ओ अपन पोथीमे एहि बातक अनुभवके लिखने छथि। प्रभु बाजि रहल छथिन कि जँ अहाँ हमरा संगे छी तहन अहाँके केओ किछु नहि बिगाड़त। एहि बातक अहाँ स्पष्टताक साथ अपन कलीसियाक सन्मुखमे, जे विश्वास प्रभु यीशु मसीह करैत छथि हुनका सन्मुखमे, आ जे मनुख प्रभुक वचनक सुनबाके भूख प्यास राखैत छथि हुनका सन्मुखमे स्पष्टताक साथ राखि सकलहुँ हेँ। प्रभुक दास बाजि रहल छथि जे हम एहि तरहक बातसँ बड़ प्रभावित नहि होइत छी और हमर मनोदशा एम्हर ओम्हर नहि बिगड़ैत अछि, किएक तऽ हम जानैत छी कि परमेश्वरक वचन की अछि आर एकटा प्रचारक जे बहुत नीक छथि प्रभुक संगे हुनक की काज छनि। भने लोग अहाँके पसन्द करथि वा नहि करथि, मुदा जे बात प्रभुक वचनमे लिखल गेल अछि तकरे ऊपर ध्यान देबाक अछि आ तकरा बड़ विनती आ प्रार्थना आ निवेदन आ प्रभुक प्रेमसँ परिपूरित भऽ कऽ सुनेबाक जरूरत अछि। हम तुरन्त एहि बातक दिस ध्यान राखैत छी। प्रभु एकटा महान प्रचारक बाजि रहल छथि, किएक तऽ हमरा मालूम अछि जे परमेश्वरक वचन की कहैत अछि, किएक तऽ परमेश्वरक वचनमे मनुख जातिक लेल भरपूरीक जिनगी छनि। तहन जे केओ परमेश्वरक वचनक सुनि कऽ एहि तरहक पाती लिखैत छथि, निश्चित रूपेण परमेश्वर हुनका आशीष करथिन, हुनका आशीष देथिन आ हुनक जिनगीमे इजोत आनि देथिन, अर्थात आशा की जोत जरा देथिन। ई परमेश्वरक वचन छनि। आब किनकर न्याय कोन बातक लेल परमेश्वर करताह एहि बातक ध्यान नहि, मुदा एहि बातक ध्यान राखियौ कि परमेश्वरसँ जँ अहाँ प्रेम राखै छी तऽ टाका पैसाके जे जरूरत अहाँके अछि तकरा ओ परमेश्वर पूरा कऽ देताह, किएक तऽ हुनका मालूम छनि कि जँ अहाँ भूखल छी तऽ अहाँके ओ खोता। मुदा अहाँके विश्वास करऽ पड़त, अहाँके विश्वास राखऽ पड़त, तहने एहि तरहक इजोत, एहि तरहक दिया अहाँके जिनगीमे जरत, अन्यथा नहि। एहि बातक उदाहरण पवित्र पोथीमे अछि। भजनकार कहैत छथि जे जतेक लोक कहियो प्रभुक आदर नहि करैत छथि हुनक बढ़ोतरी भऽ रहल छनि। आब एहिठाम प्रभुक महान दास एहि बातसँ बड़ दुखित छथि कि देखियौ जे लोक प्रभुक आदर नहि करैत छथि हुनक बढ़ोतरी भऽ रहल छनि। अहूँके शायद केओ अहाँके धियापुता बाजने हैत, जँ अहाँ माता पिता छी, कि हँ अनेरे प्रभु प्रभु कऽ रहलहुँ हेँ, देखियौ दुनियाक लोक कतेक आगाँ जा रहल अछि। विश्वासी सभक एहि तरहक उदाहरणसँ हुनक धियापुता भरि दैत छथिन। कारण की अछि कि ओ सब झूठा शिक्षकसँ प्रभावित भऽ गेल छथि आ हुनका मोनमे झूठा शिक्षक सब तरह तरहक सांसारिक बातक भरि देने छनि। हुनका सभक बढ़ोतरीके देख कऽ ईर्ष्या नहि राखू। परमेश्वरक पवित्र वचन कहैत अछि कि एहि तरहक लोकक बढ़ोतरीके देख कऽ हुनका प्रति ईर्ष्या नहि राखब। ओ सब बहुत कम दिना लेक अछि, अर्थात हुनका सभक जिनगी संसारिक छनि आर एहि संसारमे बहुत कम दिनक लेल ओ सब छथि। मुदा जहन ओ एहिठामसँ विदा हेता तहन हुनक जिनगी बड काल धरि, अनन्त काल धरि नरके बिततनि, अर्थात जकर कोनो अन्तक विषयमे नहि बताओल गेल अछि। ओ मन्दिरमे जाकऽ की सिखलाह? ओ इएह सिखलाह जे समस्त बातक मालिक प्रभु छथि, परमेश्वर छथि। अर्थात जँ एहि बातक सिखलथि तऽ बहुत नीक बात अछि। जँ ओ सीख लेलखिन कि सब किछु टके अछि तहन हुनका जिनगीमे परमेश्वरक स्थान समाप्त भऽ जेतनि। संत पौलुस बहुत बेर एहि बातक जोर दऽ कऽ कह रहल छथि, बेर बेर एहि बातक बता रहल छथि कि अपन व्यवहारक देखियौ कि अहाँके व्यवहार अपन प्रभु यीशु मसीह जकाँ अछि कि नहि। एहिके बादो स्थिर अहाँ प्रभुमे पाओल जाइत छी कि नहि। अर्थात एहि तरहक प्रशिक्षण अहाँके सिखबाक अछि, अहाँके देबाक अछि आ स्वयंमे एहि तरहक प्रशिक्षणक प्रभावके देखबाक अछि। अहाँ स्वयंके परीक्षण कऽ कऽ देखियौक कि अहाँ स्थितिमे छी कि नहि जतऽ प्रभु अहाँके देखऽ चाहैत छथि। एहिके बादो हमरा लोकनि देखैत छी कि लोक एहि तरह नहि छथि। एहिसँ दुखित भऽ कऽ फिलिपियोके विश्वासीके ओ एहि बातक सिखा रहल छथि कि बाँकी बातक अहाँ बिसरा दियौक आ प्रभुके दिस ताकैत रहियौक। हुनका ओ समाद दऽ रहल छथि कि प्रभुमे आनन्दित रहू। हम अहाँसँ कहैत छी कि प्रभुमे सदा आनन्दित रहू, प्रभुमे सर्वदा बनल रहू। एहि बातक शिक्षा संत पौलुस ओहिठामक विश्वासीके दऽ रहल छथि, अर्थात फिलिपियो के कलीसियाके विश्वासीके दऽ रहल छथि। अर्थात अपन मनोभावसँ नहि, अपना दिससँ नहि, मुदा परमेश्वरक वचनसँ जे बात निश्चित रूपेण प्रभु वचन कहैत अछि तकरा बड इजोतमे आनि कऽ राखियौक, तकरा बड साफ साफ कऽ कऽ बता दियौक। इएह एकटा नीक शिक्षकक जरूरत छनि आ हुनक इएह निश्चित काज छनि। हमरा सभक तऽ अपन अपन मोनमे प्रभुक लेल पहिनहिसँ एहन ओहन बात आनि कऽ राखैत छी, भरल राखैत छी, तहन प्रभुक वचनसँ कोना कऽ अहाँ स्वयंके भरि सकलहुँ हेँ। हमरा सब प्रभुक स्थान के लऽ लै छी, जे स्थान हुनक छनि ताहि स्थान पर हमरा लोकनि स्वयंके बैसा दैत छी, जे मनुक्खके एम्हर ओम्हर कमजोर कऽ दैत अछि, जे उचित कोनो परिस्थितिमे नहि थिक। रोमियोक पोथी तकर 12 अध्याय तकर 19 पद एहि तरहक बातके बताबैत अछि। आ जहने अहाँ बदला लेबाक भावनासँ ग्रसित होइत छी, अहाँ विश्वासीके दुनियासँ अलग भऽ जाइत छी। ध्यान दियौक, आ जहने अहाँ बदला लेबाक भावनासँ ग्रसित होइत छी, अहाँ विश्वासक दुनियासँ अलग भऽ जाइत छी। हमरा सभक बदला लेबाक जरूरत नहि अछि। बदला लेबाक काज परमेश्वरक छनि। ओ जानैत छथि कि जे हमर धियापुताके सता रहल छथि ओ हुनक बदला ओ लेथिन, अहाँक वा हमरा बदला लेबाक आवश्यकता नहि थिक। तहन एकटा नीक पुतक जकाँ प्रभुके शरणमे बनल रहू आ परमेश्वरक न्यायके प्रतीक्षा करैत रहू। प्रभुके न्याय जरूर जरूर हैत, एहि बातक आशा राखू, किएक तऽ परमेश्वर कोनो बात अनेरे वा मिथ्या वा झूठ नहि बाजल छथि आ परमेश्वरक वचन एको रत्ती कतहुसँ झूठ नहि अछि। हे प्रिय बंधु सब, अपना बदला अर्थात अपन बदला नहि लेब, मुदा परमेश्वरक क्रोधक काज करबाक अवसर देब, किएक तऽ पवित्र पोथीमे लिखल अछि, बदला लेनाइ हमर काज अछि। प्रभु कहैत छथि, हम ही बदला लेब। एहि बातक अहाँ देख सकैत छी रोमियो पोथी 12 अध्याय तकर 19 पदमे। पौलुस कहैत छथि जे लोग हमरा संगे गलत व्यवहार कयलाह, मुदा परमेश्वर एहि बातक बदला हमरा बदलामे लेथिन। ई हुनक काज छनि, ई हमर काज नहि छनि जे हम हुनक बदला लियैक। एहिठाम संत पौलुस एहि बातक स्पष्ट कऽ रहल छथि कि बदला लेनाइ प्रभुके काज छनि, हम किएक बदला लेब। रोमियोक पोथी 12 अध्याय तकर 19 पद एहि बातक स्पष्ट करैत अछि। दोसर तिमुथियुसक पोथी तकर 4 अध्याय तकर 14 पद सेहो एहि बातक कहैत अछि। सिकन्दर ठठेरा हमरासँ बड गलत व्यवहार कयलाह, प्रभु हुनका हुनक काजक अनुसार बदला देथिन। एहि बातक हमरा लोकनि दोसर तिमुथियुसक पोथी 4 अध्याय तकर 14 पदमे देखै छी। एहिठाम संत पौलुस ओहि बातक ओहि व्यक्तिके नाम लऽ रहल छथि जे व्यक्ति हुनका सतौने छलनि, तरह तरहसँ हुनका संगे गलत व्यवहार कयने छलनि, मुदा एहिके बादो एहिठाम संत पौलुस बाजि रहल छथि कि हमर बदला प्रभु लेथिन, अर्थात हुनक काजक अनुसार हुनक बदला प्रभु लेथिन, हमर ई काज नहि अछि, ई काज प्रभुक छनि। पतरस एहि बातक बड पक्का वाचा बान्हि कऽ लऽ लैत छथि। झूठा शिक्षकक एहि बातक ऊपर जोर छनि कि जँ ओ अहाँसँ गलत कयलथि तऽ अहूँ करियौक, किएक तऽ आजुक युगमे इएह अछि, जेना करत तेना करियौक। हमरा लोकनि एहि बातक शिक्षा दैत कतहु कतहु पैघो लोकक देखैत छी जे अनुचित अछि। जहन हम एक गोटेके मृत्युके विषयमे सुनलहुँ हेँ, लोक बाजैत छथि जे ओ आजुक युगक जकाँ नहि छलथि, अर्थात आजुक युगक जकाँ नहि जियैत छलाह, तैँ हुनक मृत्यु भऽ गेलनि, किएक तऽ ओ सबठाम नीक शिक्षा दैत छलखिन, तैँ एहि दुर्गतिमे हुनक मृत्यु भेलनि, ओ गरीबीमे रहलाह। एहि तरहक उदाहरण दऽ कऽ लोक मनुखक मनोके कमजोर कऽ दैत अछि, लोक विश्वासीक मनोके कमजोर कऽ दैत अछि, लोक विश्वासीके हताश कऽ दैत अछि, लोक विश्वासीके निराशाके सागरमे डुबा दैत अछि। एहि तरहक बातसँ, एहि तरहक घटनासँ अनेरे सुनि कऽ अहाँ कहियो मिथ्यावादी वचनक दिस नहि जायब। ई परमेश्वरक बड स्पष्ट वचन छनि। ओ कहैत छथिन कि बदला लेनाइ हमर काज अछि। आब अहाँ नहि जानैत छी कि वस्तुतः ओहि मनुखक संगे की भेल रहनि, किएक तऽ झूठा शिक्षक सब तरह तरह के मनगढ़ंत कथा बना कऽ हुनका विषयमे अहाँके सन्मुखमे राखि देत आ बजताह कि देखियौ हुनक की गति भेलनि, हुनक अमुक दिन मृत्यु भेलनि, हम हुनका बड़ दिनसँ जनैत छलियनि। जिनगीके हिसाब प्रभुके हाथमे छैक, प्रभु हिसाब करताह, प्रभु न्याय करताह, किएक तऽ सम्पूर्ण संसारक ऊपर वस्तुतः प्रशासक वएह छथिन। मुदा संसारक प्रशासकक ऊपर नहि, जे सम्पूर्ण ब्रह्माण्डके प्रशासक छथि, जे सब दिन रहैत छथि, जिनक मृत्यु नहि होइत छनि, अर्थात मृत्यु हुनका ऊपर कहियो विजयी नहि भऽ सकैत छथि, हुनके ऊपर हमरा सब गोटेके हिसाब किताब रखबाक अछि आ विश्वास सेहो रखबाक अछि। पवित्र बाइबलक शिक्षा देनाइ कोनो आसान काज नहि थिक। बहुत लोग ई बुझैत छथि कि हम जे सुना दै छी बड नीक अछि, हम ई नहि कहै छी जे अहाँ नहि सुनाबियौ, मुदा पवित्र बाइबलक शिक्षा देनाइ कोनो आसान सेहो नहि थिक कि बहुत बेर बहुत आसान बातक लोग नहि बुझैत छथि। कारण की अछि कि हुनका नजरिमे प्रभुके ध्यान नहि छनि, ओ सांसारिक ततेक भऽ गेल छथि कि एहि तरहक बातक एकटा किताबी बात बुझैत छथिन आ ओ बुझैत छथि कि किताबमे तरह तरहक शिक्षा अछि, ओहीमे से एकटा शिक्षा इहो थिक। अर्थात प्रभु एहि बातक ज्ञान बहुत पहिनहिए हुनका दऽ देने रहनि, अर्थात संत पौलुसके, तैँ ओ बेर बेर एहिठाम फिलिपियोके कलीसियासँ निवेदन कऽ रहल छथि कि अहाँ सब कहियो कोनो परिस्थितिमे एम्हर ओम्हर नहि जायब आ नहि स्वयंके कहियो कमजोर बुझब। बहुत बेर एहन लागैत अछि जे प्रभु एहि सब बातक ऊपर बेसी ध्यान नहि दैत छथिन। लागैत अछि जे परमेश्वरक लोकक लोक सता रहल अछि, परमेश्वर चुपचाप छथि, इहो बातक लोक बुझनाइ आरम्भ कऽ दैत छथि। आ बहुत बेर जे प्रभुक दास छथि हुनको ई लागैत छनि कि हँ, हमरा अमुक आदमी बहुत दिनसँ सता रहल छथि, परमेश्वर की चुपचाप भऽ गेल छथिन, कि हम कोनो गलत काज तऽ नहि कयलहुँ हेँ। भऽ सकैत कि हम मनुख छी, अहाँके मोनमे एहि तरहक शंका आबत, मुदा एहि सभटा बातक परमेश्वरक शोणितसँ, यीशुके शोणितसँ धोइ दियौक, जाहिसँ परमेश्वरक पवित्रतामे अहाँ बनल रहब। न्याय करनाइ हुनक काज छनि, बदला लेनाइ हुनक काज छनि। अहाँ अपन आँखिसँ देखबै कि परमेश्वर एहि बातक बदला लऽ लेलखिन, मुदा हँ, ओ अपन कालमे लेथिन, अपन समयमे लेथिन। अहाँ एहि बातक लेल बाट जोहैत रहू। अहाँक अनेरे केओ दुःख नहि देत, ई परमेश्वरक वचन अछि। केओ अनेरे अहाँक जान नहि लेत, किएक तऽ जँ अहाँ परमेश्वरक संगे छी। कि एहि तरहक लोकक संगे जे इसराइलीके दुश्मन छथि परमेश्वर किछु करताह? मुदा ओ एहि बातक अनुभव कयलथि जे परमेश्वर एहि तरहक बातक लेल आ तकर न्याय करबाक लेल बा तेजीसँ जा रहल छथि। ओ चुपचाप मिथ्याके नहि बान्हैत छथि आ चुपचाप ओ मटियाके सेहो बैसैत नहि छथि। आ पतरस एहि तरहक शिक्षाके 3 उदाहरण दऽ रहल छथिन। हुनक प्रथम उदाहरण छनि जहन स्वर्गदूत पाप कयने छलाह, ओ पद 4 में हमरा लोकनि देखै छी हुनका तुरंत अपन पदसँ हटय पड़लनि, जे दुष्ट शैतान कोना अपन काज कयलथि। आ दोसर उदाहरण अहाँ देख सकै छी नूहक दिनमे। एहि बातक हमरा लोकनि प्रथम पोथीमे देखै छी। नूहक कालमे एहि बातक एहि घटना घटैत हमरा लोकनि पवित्र पोथीमे देखै छी। अहू कालमे परमेश्वर जे किछु घोषणा कयने छलाह पूर्ण भेलैक, मुदा जतेक लोक झूठा शिक्षकक ऊपर विश्वास कयने छलाह ओ सब नाश भऽ गेलाह। पद 5 मे एहि बातक बखान मिलैत अछि। और ई संसारक उदाहरण अछि। और तेसर उदाहरण पद 6 मे अछि। ओ कहैत छथि कि हमरा लोकनि एम्हर ओम्हर गमा कऽ किएक लोकक नामके हँसाबै छी। अर्थात सदोम और गमोराक नामक जे नगर छल, जे देश छल ओहि कालके, एहि दोनो नगरके परमेश्वर जरा कऽ राख कऽ देलखिन। किएक तऽ बहुत बेर ओ एहि बातक आगाह कयलथि कि अहाँ सब पाप नहि करू, मुदा ओ सब जहन एहि बातक नहि सुनलथि तहन परमेश्वरक क्रोध भड़कलनि आर ई दोनो नगरके ओ जरा कऽ राख कऽ देलखिन। किएक तऽ परमेश्वरक दास ओतऽ छलैक, तहन हुनका ओ आज्ञा देलनि कि अहाँ ओहिठाम छोड़ि दियौ, किएक तऽ हम एहि नगरके नाश करऽ जा रहल छी। जहने ओ हटला ओ नगर नाश भऽ गेलैक। एहि तरह हमरा लोकनि एहि बातक 3 उदाहरण पवित्र पोथी बाइबिलमे देखलहुँ हेँ। मुदा पतरस शैतानक प्रथम धरैत छथि। शैतान दोसर शैतान अछि, अर्थात संसार। ध्यान दियौक, एहिठाम शैतान दोसर शैतानक जे कहै जे शैतान संसारक प्रतीक अछि, अर्थात देहिक काज, देहिक अभिलाषा मनुक्खके शैतानक दिस बड स्पष्टताक साथ खींच कऽ घसीट कऽ लऽ जाइत अछि। जँ अहाँ दैहिक अभिलाषामे लागल रहब, शैतान तुरन्त अहाँक ऊपर विजयी भऽ जायत। पहिल यूहन्नाक पोथी 2 अध्याय तकर 15 पद एहि बातक कहैत अछि। जँ अहाँक लग पवित्र बाइबिल अछि तहन अहाँ पढ़ि कऽ एहि बातक देख सकलहुँ हेँ। अहाँ नहि तऽ संसारसँ आर नहि संसारक वस्तुसँ प्रेम करियौक, आ जँ केओ संसारसँ प्रेम करैत छथि तऽ हुनकामे पिताके प्रेम नहि छनि। एहि बातक हमरा लोकनि पहिल यूहन्नाक पोथी 2 अध्याय आ तकर 15 पदमे देखैत छी। संसारक अर्थ एहिठाम बड नीक आ सुन्दर पुष्पसँ नहि अछि, विहंगम पहाड़सँ नहि अछि, गाछ सभसँ नहि अछि आ नहि गाछीसँ अछि, समुद्रसँ नहि अछि। एहिठाम अर्थ अछि सांसारिक व्यवस्थासँ, जे व्यवस्था परमेश्वरक विरोध करैत अछि। आर ई सभटा बातसँ हमरा सब गोटेक सावधान रहबाक अछि आर एहिमे परमेश्वरक प्रेम कतहुसँ झलकैत नहि थिक। हमरा लोकनि पहिल पत्रसक पोथीमे एहि बातक देखने छलहुँ हेँ। एतद हमरा लोकनि देखैत छी कि एहिठाम दोसर पत्रसमे पत्रस परमेश्वरक स्वर्गदूतक न्यायक बाजने छथि, जे एहिठाम ओ देखौलथि कि स्वर्गदूत और शैतानक बीच मुख्यतः की अंतर होइत अछि। प्रसिद्ध एकटा विद्वान एहि बातक क्रियाशील मुद्रामे बाजने रहथि। हमरा लोकनि देखलहुँ हेँ कि परमेश्वरक बातक ऊपर विश्वास करबाक अछि, वचनक ऊपर विश्वास करबाक अछि, शैतान आ हुनक बातक ऊपर विश्वास करबाक नहि अछि। आब आजुक अध्ययन हमरा एहिठाम समाप्त करबाक आज्ञा दिअ। दोसर दिन दोसर कार्यक्रममे अहाँ सब पुनः भेंट हैत। यीशुक नेह अहाँक जिंदगीमे बनल रहैक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैक।